जब हमारा जानकारी नहीं है, जब मुखिया बना रहे हैं, वार्ड बना रहे हैं, तो हम ही जाएंगे यहाँ से दरभंगा, तो मुखिया अकेला रहेगा? मैथिली में। अब मैथिली नहीं, यही हमरा बोलने आते हैं वही बोलेंगे। केहन बढ़िया तऽ मैथिली बाजै छलियै हाँ। पहिले, बादमे हिंदी बाजऽ लगलियै ने, तऽ तो मैथिलीए बाजै। जब जब जे वो हरदम जे वो कहेगा जे मतलब आप जाइए दरभंगा हैं? केहन सुन्दर तऽ हम मैथिली बाजै छलियै आ पहिले अपने भाषामे बाजै हाँ, तो ठीक है, जे वैसे वो बोला जे वो आप जाइए दरभंगा। अपने भाषा में बोलिए। हाँ, बोल, ठेठिए भाषा देखिए, हम बोले छी वह बोले दी। हाँ हाँ इएह भाषा। तो उसके बाद में जे अभी तक इसमें जल नल। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। और एहि कार्यक्रम के लऽ कऽ हमसब पहुँच गेल छी दरभंगा जिला के केवटी प्रखंड के केवटी पंचायत। केवटी पंचायत के ई बेहटा गाँव छियै, वार्ड नंबर 4 छै और एतुका किछु स्थानीय लोक सब हमरा सब संगे छथि। हिनका सबसँ बात करब और जानऽ के कोशिश करब जे पछिला 5 साल के कार्यकाल में नासरा बेगम कतेक काज हिनका सब लए केलखिन हँ और सरकार द्वारा जे योजना सब छै तकर कतेक लाभ हिनका सब तक पहुँच पेलनि हँ। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी। ओहिसँ पहिले अपने लोकसँ, अपने लोकनि सबसँ आग्रह जे लोकनि हमर सबके वीडियो यूट्यूब पर देख रहल छी, हमर सबके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ और जे लोकनि हमर सबके वीडियो फेसबुक पर देख रहल छी, फेसबुक पेजके लाइक और शेयर जरूर करी। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी। की नाम छै काकी? हमर फूल कुमारी देवी। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल में? कुछो नहि केलखिन। हमरा सबके पानिमे डूबै छी, एको बेर घुरोके नहि तकै। पानिमे हेलके अबै छी, पूरा देह भिजाके। साँझ भिनसर जखनी तखनी जाइ छी, आबे भीजै छी। कनि घोघ हटा लिअ। तऽ जाइ छियनि मुखिया जी के कहऽ लेल? हँ, कहथिन जाके। तऽ की कहै छथि? हम गेलियै कहै तऽ कहै बना देब रोड, बना देब रोड, आ रोडो नहि बनेलकै। हेतै हेतै करिते करिते रोड नहि बनलै हँ। घर लए पाइ भेटल छै अहाँके? नहि। नहि? पैखाना बनेने छियै? नहि। तहन फेर अहाँ सबके शौचालय नहि छै तऽ कतऽ जाइ छियै? बाधमे जाइ छियै। बाधे बोनमे जाइ छियै? हँ। तऽ गेलियै ने मुखिया जी के कहऽ लए जे हमरा घर लए पाइ चाही या घर दिया दिया आवास योजनामे? हँ, तऽ कहलियै, मुखिया जी सुनबे नहि करै हइ केकरो, कहै देबे नहि छथिन? करै हइ। कहै की छथिन? कहै हँ देब देब, रुकू रुकू, रुकिते रहि गेलै अखनी तक। एखन आबै छथि कि नहि भोट कालमे? नहि अबै हइ। नहि। अहाँके की नाम छै? हमर हीरा देवी। की सब योजनामे लाभ भेटलै 5 सालमे? किछु नहि। किछो नहि भेटलै? नहि। किया, घर लए पाइ नहि भेटलै? नहि, घरोके पैसा सब नहि। पैखाना बनेने छियै? नहि, किछु नहि। किछु काज नहि। राशन कार्ड छै? हँ, राशन कार्ड तऽ भेटलै एहि दिनमे। भेटलै। कते किलो के अनाज भेटै छै ओहिपर? 5 किलो के दै छै आदमी पर। 5 किलो के दै छै? तऽ पूरा 5 किलो भेटै छै ओहिमे? एहिमे तऽ 1 किलो के काटि लै छै। काटि लै छै? काटि लै छै। डीलर के की नाम छै? डीलर के कथी नाम है, मान रामजुलू महतो। तऽ जाइ छै ने मुखिया जी के कहला, कोनो दिक्कत छै से सब कहऽ लेल? तऽ कहै नहि छै। तऽ की कहै छै? तऽ मुखिया जी नहि करथिन सबटा। या जए बेर अबै छथिन, अहू बीचमे आयल छलखिन तऽ रोड कहलकै बना देबै, बना देबै। आब देखै छियै किछु नहि करै छै। आँय, गरीब आदमीके तऽ उएह सब ने देखथिन? आँय, की कहै की छथिन? कहै छथिन बना देबै, बना देबै। अहू बीचमे आयल छलै, 1-2 महीना होइ छै तऽ वएह नहि हइ। वएह देखै छथिए, देखे गेलै। हँ, बना होतै, होतै, कहिया होतै ई सब? अच्छा, ई रोड। हँ। अहाँके की नाम छै? अनिता देवी। की आंगनबाड़ी छै एतऽ? आंगनबाड़ी। बाल बच्चा सब जाइ छै? छोट छोट बच्चा सब पढ़ै? नहि, हम धिया पुता नम्बर हो गेल है। अच्छा, अहाँके धिया पुता नम्बर भऽ गेल छै। राशन कार्ड छै अहाँके? हाँ, है सब। भेटै छै कोटामे राशन? मिलै। मुखिया जी की सब काज केलथि हँ पास? कुछो नहि करै छथिन। किछो नहि मे की, पोल पर लाइट सब नहि छै अहाँ सबके? नहि। तऽ मुखिया जी लग जाइ छियै ने कहऽ लए, कोनो दिक्कत रहै छै? कहै छियै, किछु नहि करै है। किछु नहि करै छै। की कहै छलियै? हमरा सबके पोल नहि देने है दरवाजा पर, अन्हारमे रहै छी पानिमे। तऽ जाइ छियनि कहऽ लए तऽ की कहै छथि मुखिया हम जी? नहि दै छथिन तब ओकरा हम कथी करै जइयै ओतऽ पर? मुँहेसँ ने ककरो कहबै। कहिया होतै? 3 महीना पहिले आयल छलखिन तऽ की कहलथि? रहथिन तऽ कहलकै बनतै। बनतै, ताहिके बाद फेर कोनो खोज खबर नहि छै। किछु गोटे आओर छथि, हुनका सबसँ बात करै छी। आओर देख सकै छियै जे ई लगभग 200 मीटरके रोड छै आओर इएह रोड दऽ जे छै से ई सब कहि रहल छथि जे मुखिया जीके बार बार 400 फीट छै। तऽ लगभग जे छै मुखिया जीके बार बार कहलाके बावजूदो छै रोड पर कोनो काज नहि भेलैए। आओर किछु कक्का सब सेहो छथि, हम हुनका सबसँ बात करब आओर जानऽके कोशिश करब जे कतेक काज जे छै से एहि वार्डमे या एहि पंचायतमे भेलै। की नाम छै अहाँके? जीवन राम। की सब काज केलखिन हँ मुखिया जी? कहाँ कोनो काज केलखिन हँ, देखियौ इएह बना देलकै पर ढलाई करबे नहि केलकै। तऽ कहलियै ने जाकऽ मुखिया जी के? हँ तऽ कहलियै ने। की कहै छथिन? तऽ कहाँ एलै, होगा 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 होगा, कहिया होगा? तऽ 5 साल मे एको बेर आबै छथि कि नहि अहाँ सबके टोल मे देखऽ लए जे आबै दिक्कत छै, छै? आबै छै। आबै छथि। हँ। काज की सब केलखिन हँ 5 साल मे? 5 साल मे काज की केलकै, हैया तऽ ढलाई अथी करंजा केलकै पर माटियो नहि देलकै। हम रिंकू देवी परसौनी उत्तरी पंचायत के भावी मुखिया प्रत्याशी छी। समस्त पंचायतवासी के हम गोर लगैत छी और आस्था के महापर्व छठि के मंगल कामना करैत छी। आउ एहि शुभ अवसर पर अपने सब एकटा संकल्प ली जे अपना पंचायत के शौच मुक्त बनाबी। आउ अपने सब मिल कऽ डेग में डेग मिला कऽ सुंदर परसौनी, स्वच्छ परसौनी बनाबी। धन्यवाद। अहाँके की नाम छै बाबा? महेंद्र पासवान। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा 5 साल में? हमरा में कुछो नहीं भेलन गे, ने लैट्रिन बनल हन, ने अहाँके इधर आवास मिलल हन, कुछो नहीं मिलल हन गे। तऽ लैट्रिन नहि बनलै, इंदिरा आवास नहि भेटलै, तऽ जाइ छियै ने मुखिया जी के कहल? कहैत कहैत थकि गेलियै, नहि सुनै छथिन तऽ हम ओकरा कहबनि। की कहै छथिन? कहै छथिन होगा होगा होगा, तऽ आब कहिया होतै? आब तऽ ई अथियो भऽ गेला। तऽ 5 साल मे मने एकोटा काज नहि कोनो गिना काज सकै नहि केलक। छी? चलू देखा दै छी, अभियो घरो देखा दै छी हम, कुछ नहि केलनि हमर। अहाँ सबके पोल पर लाइट सब नहि लागल? जी नहि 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 नहि। इम्हर आबै छथि कि नहि एको बेर टोल मे? अबै छथि कतऽ, घुरि कऽ ओन्नी से एला, उएह रोड से एला, उएह रोड से गेला, एम्हर की करे एता? इम्हर नहि आबै? नहि नहि नहि। अहाँके की नाम छै काका? ठाकुर पासवान। की अहाँके वृद्धा पेंशन भेटै छै? हाँ जी। भेटै छै। कए टका? 400। 400। आओर की काज केलथि मुखिया जी 5 साल मे? हमरा 5 साल मे नहि केलक हन काम, किछु नहि। किछु काज नहि भेलैए? नहि। की की काज नहि भेलै अहाँके, की नहि भेटलैए? नहि अथी बनेलकै, अथी पैखाना रूप वाला बनेलकै, बस धसि गेलै, तहिया से टपबो नहि केलै। आ ई नल जल वाला पाइपलाइन सब लागल छै अहाँ सबके इम्हर? हाँ है, लागल है। लागल छै। पानि आबै छै? पानि अखनी नहि चालू भेल हन, चालू भेल हन पानि निकले है तऽ अखनी चालू नहि भेलै, अखनी कते ठाम बंद है। कतेक दिन पहिले लगलै? 1 साल। चलै छी, किछु गोटे आओर छथि, हम हुनका सबसँ बात करै छी आगू बढ़ि कऽ। की नाम छै बाबा अहाँके? हमर नाम बिंदेश्वर मोची है। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा पास? यहाँ काम जे भेलै से ज्यादे मुखिया जी कोनो बैठल नहि, काम भेलै उम्हरे, बुझलियै? 6 वार्ड से लऽ के उम्हर 13 वार्ड है, इधर काम एकेटा वहाँ माटी गिरेलकै 50 टेलर की जी, ओकरा नीप पोति के अपन बराबर करलकै, जए हजार लाख में छलै, हजार में छलै, पैसा उठा लेलकै। 400 फीट है, 100 फीट ई 500 फीट ई पोल बीच में पड़े है, कनि आगा जाके कनि देखल जाए वहाँ ई पोल के बार बार। तो वो की कहते, जाके बिजली ऑफिस में जाए। जब हमारा जानकारे नहीं है, जब मुखिया बना रहे हैं, वार्ड बना रहे हैं, तो हम ही जाएंगे यहाँ से दरभंगा, तो मुखिया अकेला रहेगा? मैथिली में। हम मैथिली नहीं, यही हमरा बोलने आते हैं वही बोलेंगे। केहन बढ़िया तऽ मैथिली बाजै छलियै हाँ। पहिले, बादमे हिंदी बाजऽ लगलियै ने, तऽ तो मैथिलीए बाजै। जब जब जे वो हरदम जे वो कहेगा जे मतलब आप जाइए दरभंगा। केहन सुन्दर तऽ हम मैथिली बाजै छलियै आ पहिले अपने भाषामे बाजै। हाँ, तो ठीक है, जे वो ऐसे वो बोला जे वो आप जाइए दरभंगा। अपने भाषा में बोलिए। हाँ भाई, ठेठिए भाषा देखिए, हम बोले छी वह बोले दी। हाँ हाँ, इएह भाषा। तो उसके बाद में जे अभी तक इसमें जल नल हिंदी। अहाँके की नाम छै? जी हम 4 नंबर से सुदित गिरी नाम है हमर। की सब काज भेलै? हमरा ओहिठाम काजके मात्रमे जेनाकि एखन तक रोड नहि बनल, ई जे छै 400 मीटर तऽ 4 नंबरमे, हम पड़ै छी 3 नंबरमे, एहि पुलके ओहि कातसँ, जेकि लगभग कतेक हेतै भैया 800 फीट लगा लिअ, मतलब 800 फीट जे छै रोड अभी तक नहि बनलै। एहिपर तऽ कनि चलहु लायक छै, लेकिन ओम्हर तऽ अहाँ एहि पारसँ ओहि पार अगर पैदल चलब कनि 10-2 मिनटके रास्ता छै, अहाँ खुद एहि चीजके देखियो लेबै। दोसर बात, हमरा सबके इन्दिरा आवास अभी तक नहि मिलल है, शौचालय से नहि मिलल अछि। जाइ छियै ने मुखिया जी के कहल? जी गेलियनि मुखिया जी लग तऽ कहलकै अहाँ सब घबराउ नहि, हैं अहाँ घूस घास नहि देबै, किनको मिल जायत अहाँके। आब कहिया मिल जायत से तऽ नहिए कहि सकै छी। तऽ अहाँ सबके बोर्ड मतलब अहाँ सबके वार्डमे एकोटा शौचालय नहि बनलैए? हमरा वार्डमे तकरीबन तकरीबन हमरा बुझाइए गिनले चुनल आदमीके हेतै, आ नहि तऽ तकरीबन नहिए छै। तऽ जिनको भेटलनि हेँ ताहिमे घूस लागै छै कि ओहिना पूरा 12,000 टाका? ओहोमे जेनाकि कहै छै जेकि 3000 कोइ आदमी 3000 जिनका छलै ने पैसा से 3000 दऽ कऽ अपन करवा लेलथि, हँ, बादमे हुनका की 12,000 मिललै? टका में 3,000 टका घूस। हँ, आब हमरा कहलकै, हमरो कहलक जे कि अहाँ मतलब 3000 रुपैआ दियौ, हम अहाँके बनवा दै छी। हम कहलियै जे 3000 रुपैआ नहि अइ, अगर 3000 हमरा रहैत ने तऽ ओहिमे 5-4 हजार रुपैआ आओर हम कर्जो कऽ के लगा कऽ अहाँसँ बढ़िआँ हम बनवा लैती जे अहाँ ईंटावला बनायब। 12,000 में 3,000 टका हुनका घूसे दऽ देबनि तऽ फेर पैखाना बनतै कथी? कथीसँ बनतै से आब अहाँ सब सोचियौ। मंगलैत के मने 3000 टका दिअ से जे के कहै? मतलब हमरा वार्ड सदस्य रहै छै उन आदमी सबके अगर हम घूस देबै तहन ओ आगे बात की बढ़ेतै। नाम तऽ छनि डायरेक्ट मुखिया से वार्ड नहि बात सदस्य के? होइए। की नाम छनि? की नाम छलै? दिलखुश मंडल। दिलखुश मंडल। तऽ मने हुनका देबऽ पड़तनि 3000 टका तहने 12,000 टका भेटत। हँ, तऽ हुनका अगर हम 3000 दितियनि तऽ ओ हमर शौचालय बनि सकै छलै। तऽ बनतै केना? ओहिके बाद पैसा कते बाकी रहि जाइ छै? तऽ अब वो तो वो जानथिन कि मतलब ओ कोन हिसाबसँ हमरासँ 3000 रुपया पहिले लेथिन, तकर बाद ओ बना देथिन आ वहाँसँ जे पैसा मिलतै, तऽ अब ओहि हिसाबसँ अभी तक आगेके नहि स्थिति पता है। 5 साल में और की काज केलखिन हँ मुखिया जी अहाँ सबके वार्ड या हिसाबसँ पंचायत? अगर देखल जाय तऽ कुछ एहन गली छै जेकरा कहल गेल छै कि मतलब कम जगह छै तऽ ओतनेमे ढलाई होबाक चाही, ओहो सब नहि भेल छै। बहुतो एहन गली छै जे देखा देब हम अहाँके। यहाँ सबके पोल पर लाइट सब लागल छै? एक बेर कोइ अफसर आयल रहथिन जे एहि रोड पर मुआयना केलखिन तऽ ओ कहलखिन जे कि दो जो है ओ सौर ऊर्जा, 2 गो सौर ऊर्जा लाइट लागक चाही एहिठाम, किया तऽ एहिठाम जे अहाँ चलब ने तहन पूरा जंगल छै एतऽसँ ओतऽ तक। कहलकै जे कि यहाँ पर मतलब कीड़ा काटाके डर है, एहि लऽ के मतलब हुनका कहऽके अनुसार जे कीड़ा काटाके एहिठाम डर छै, जे एकटा लाइट एहि कात दियौ आओर एकटा लाइट ओहि कात दियौ ताकि एतक दूर आबैवलाके आसान रहतै। मतलब मुखिया दिस से कोनो लाइट ताइट पोल पर नहि? कोनो अभी तक कुछ नहि। हमरा यहाँ तक कि हमरा घर पर पॉल छै गाड़ल, लेकिन ओहिमे कनेक्शन तक नहि भेल छै एखन। किछु गोटे आओर छथि, हम चलै छी हुनको सबसँ बात करै छी। की नाम छै काका अहाँके? हमर नाम भेल रवि पासवान। की सब कोन कोन योजनामे लाभ भेटलै पर 5 सालमे? हमरा सबके कोनो एहन लाभ नहि मिलल है। इंदिरो आवास मिलल वो 25-30 साल पहिले, जो मानि लिअ 20,000 वाला रहै, 18,000 वाला, ओहिमे 2000 4000 ओनाही घूस चलि गेलै। घर अधूरा पड़लै। ओहो घर जे बनेली मानि लिअ कर्जा लऽ कऽ, तऽ ओ एखन एतेक पानि, भरि ठेहुना पानि, जे बरसात होइ छै तऽ शुरूसँ अन्त तक ओ घरके पजरामे लगले रहै छै पानि। दोसर नम्बर ओ रोड हमर सबके बनि गेलै, ई जे ढलाइ भेलैए वहाँ तक बनि गेलै, ओकर कोनो नाली तालीके कोनो साधन नहि। ओहिठाम पानिके लेल एक दोसरोसँ तेसरोसँ मानि लिअ हल्ला चिल्ला बराबर होइत रहैए। रोडपर पानि लागल छै, ओहिठामसँ निकासी नहि भऽ रहलैए। हुनका कहबो केलियनि वार्ड मेम्बरके, चाहे मुखिया जीके कहबो केलियनि, तऽ ओसब कोइ एहिके लेल सुधार नहि करै छथिन। मनरेगा वला मे किछु मजदूरी सब भेटलै कि नहि अहाँ सबके पूरा लॉकडाउन मे या ओहिके बाद एखन तक? मनरेगा वाला काज हमरा गाँवमे वार्ड नंबर 4, 3 एहि सबमे जे छै एकोटा नहि एहन भेलैए। जँ भेबो केलैए तऽ किछु मिट्टी ओ श्मशानमे देल गेलैए, जे कि हमरा बुझाइए जे 50 टेलर हेतै, सएह नहि तेनाही हेतै। जॉब कार्ड छै अहाँ सबके? जी, हमरा सबके सबके जॉब जॉब मजदूरी एको दिन का नहि भेटल? नहि नहि। मने जॉब कार्ड कहिया बनवेलियै? हमर सबके जॉब कार्ड ओहिसँ पहिलेवला पुराना वाला छलैए, सेहो बनलै आ तकर बाद एम्हर जे छै से नया वला बनि रहलैए। कतेक दिन पहिले नया वाला? नया वला अहाँ सबके मिलल हँ? हमरा सबके तऽ नहि देलकै एखन तक पुरना वाला। मजदूरी मजदूरी नहि भेटलै? किछु नहि, किछु नहि, एकोटा नहि। तऽ ओहिमे 5 सालमे एकोटा काज नहि गिना सकै छी अहाँ सब मुखिया जी के? जी नहि। हमसब लेबर कार्ड जँ बनेनहुँ छी तऽ हमरा बुझाय जे 10 साल पहिले भऽ गेल। लेबर अफसर छलथि हेँ ब्लॉकमे, ओ हमरा सबसँ 1000-1200 के रुपैओ लऽ लेलक आ ओ बस एकटा कथी कहै छै ओकरा, खती अथी कहै छै पासबुक, ओ पासबुक देने छथि आ कोनो लाभ एहन लाभ नहि। देख रहल छी अहाँ सब जे हम कहबनि सहयोगीके कनि पोल दिस सेहो देखा दैत जे एकोटा पोल पर जे छै तऽ लाइट नहि लागल अछि। जहिना ई सब कहलथि हँ जे जिला पार्षद द्वारा जे छै से दूटा सोलर लाइट भले एतऽ लगा देल गेल छै, लेकिन मुखिया द्वारा जे छै पोल पर कोनो भी लाइट नहि लागल छै आओर ना ही तऽ रोड बनल छै। हिनका सबके जे ई गलीवला रोड छै, जकर पक्कीकरण हेबाक चाही, सेहो नहि बनल अछि आओर जल नलके स्थिति जे छै से ओहिना छै जेना लगभग अमूमन हर पंचायतमे हमसब देखै छियै। एतऽ जल नल वला कोनो अछि लागल? तऽ जहिना ई सब कहलथि हँ जे नल जल वला पाइपलाइन जे छै से लागल छै, मुदा पानि नहि आबै छै, तऽ कनि चलि कऽ देखै छियै जे पाइपलाइन जे छै से कोन तरहे आओर कते कते लागल छै आओर कते सुचारू रूपसँ चलि रहल अछि। आ देख रहल छियै जे अगर पानि, कोनो बात नहि छै, पानि आबैत रहितै तऽ एहि दशामे जे छै से ई नल जलवला ई नल नहि रहितै आओर ई पाइपलाइन एना खसल नहि रहितै। तऽ पानि कतेक आबि रहल छै नल जलमे से तऽ अपने सब देखे रहल छियै आओर पोल पर नहि लाइट छनि। आओर ने रोड बनेलखिन हेँ। मतलब 5 सालमे कुल मिलाकऽ एतुका जनता एकटा काज मुखिया जीके नहि गिना पेलथि हेँ। जिला पार्षद द्वारा 2टा सोलर लाइट देल गेलनि हेँ, से ई सब कहलथि हेँ। तऽ जनताके जे छै जतऽ राशन भेट रहल छनि कोटामे तऽ ओसब कहै छथि जे भेट रहल छनि, अगर वृद्धा पेंशन भेट रहल छनि तऽ ओ कहि रहल छथि जे भेट रहल छनि, पर जे काज अहाँ नहि केलियै से कतऽसँ जनता कहतथि जे अहाँ केलियै। तऽ जनप्रतिनिधि बनिकऽ 5-5 साल या 10-10 सालके कार्यकालमे जनप्रतिनिधि सब कतेक काज कऽ रहल छथि से अहाँ सब तक हमसब पहुँचा रहल छी हर पंचायतसँ, हर गाँवसँ। आओर अहिना जे छै चुनाव तक हमसब अलग अलग गाँव, अलग अलग पंचायत जाकऽ ओतुका जे जमीनी हकीकत छै से अहाँ सब धरि पहुँचाबैत रहब। तऽ बनल रहू मिथिला मिरर संग। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, केवटी, दरभंगा।